देखिए, बताइए ना बहू मैडम। के ऑपरेशन होगा, स्याह वहाँ नहीं रहेगा, नहीं तो टाका टूटने का संभावना रहता है। अच्छा ठीक है, हम हटले रहेंगे। ठीक है, चलिए एड्रेस आपको बता देता है। हाँ। मोजापुर टेम्पू धरिएगा, हाँ। जूतापुर उतरिएगा, और वो जूतापुर उतर के किसी से पूछिएगा, किसी से कि महटरवा भोला का घर के नहीं है। हाँ। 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 हाँ, तो वो बता देगा। हाँ। ठीक है, जो आन्हर है मास्टर कम दिखता है उसको। अच्छा, हाँ। उसके घर के बगल से वो गया है टोला, हुए पर होगा। हाँ, उस टोला में एक ठो जो है अस्पताल है। जी। हॉस्पिटल नहीं, अस्पताल। अस्पताल, हाँ। उसी में नसबंदी होता है। ठीक है। ठीक है मैडम। लिट्टी के दुकान से लाइन लगल रहेगा सीधा अस्पताल के गेट तक। जी जी। वहाँ तक जाइएगा, आपको बेहोशी के हालत में चीर फाड़ कर दिया जाएगा। चलिए ठीक है मैडम, तो हम ठीक है मैडम जा रहे हैं, हम पेशेंट को भेज देंगे। ठीक है, तऽ हम जे दूटा तकिया, एकटा जाजिम आ दूटा खेनरा लऽ लै छी। हाँ। की कहे हैं कि रोटी भुजिया छोड़ दीजिएगा, आपके लिए हम पूरी लेते हैं। कते हमरा मानै छी अहाँ? आइ ड्यूटी है, मेरा काम है मनवाना। आ बाबू हमर धोथिया डाँटै है, आ यहाँ एकटा भल आदमी छी जे हमरा मच्छा लगा बाँटै छी। रही है। अरे बुझली? देखिए, हमको बचल है तब ना हम बांट रहे हैं। हाँ? आपके मुंह में अब रखा ही क्या है? से तऽ हमरा नहि नीक लगै है, नेपालिया के मुँह नहि हमरा नीक लगै देखे मे, बुझलियै? ठीक है, मिलते हैं हॉस्पिटल में ओत्तापुर। बाय बाय। हाय। कथी गुदर गुदर करै छी अहाँ? नहीं, समझा दिया है कि खट्टा मीठा पटका पटकी सब बंद। ओतै हम रहि जाब राति भरि। नहीं नहीं, कहीं नहीं जाना है तुमको, रहने का सारा व्यवस्था मिलेगा। इधर उधर कहीं जाएगा तो तुम्हारा टाका टूट जाएगा। बुझियौ बुझियौ, आ हमरा जे अथी लगतै लहू शंखा तऽ हम कतऽ करबै? ओह, उसके लिए टेंशन मत लीजिए, उसके लिए हम हैं ना, आपको हम पानी में धो के लो जाएगा उधर और राजा। तब कोनो बाते नहीं है का। अहाँ हमरा लेकिन रह पजरा में बैसल। पंजरा में ताकि हम सिरहना में रहे। अहाँके लोल सुगा नहीं तऽ लाल है का। I love you, I love you. तू तू रे रे मोढ़ीवा नहीं तऽ ना की बतियाबै छला? वो पूछ रहा था कि कथी कथी जीरा मरीच तरकारी में पड़ेगा जे कि नहीं तू नहि ऑपरेशन लग के में बाद। रहबी, मैडम रहतै लग में, तें दुआरे सब बात फाइनल कऽ लै छियै ने। कथी देखिए, कहै छलियै? पत्नी को इसलिए नहीं रहने दिया जाता है पर लोग हाँ। स्याय के नसबंदी के ऑपरेशन में पत्नी जो है बहू हाँ, हाँ। नहीं रहेगी। नहीं रहने का रीजन है कि स्याय को बहू को देखने के बाद टाका टूटने का संभावना रहता है। हाँ हाँ, अक्सर बात ही होता है। हाँ। अक्सर बात होता होता है ना? हाँ। हाँ। तें दुआरे अच्छा, तू नहि ठीक है। लग में रहबी, धिया पुता के फाइनल घर पर भ गया? देखिए। फाइनल भ गया? फाइनल है ना? हो गया, फाइनल। कि बहू नहीं कराएगा, सा चिरवाएगा? हम चिरवाएंगे। ठीक हाँ। है, हम उम्र बता चिरवाएंगे। ओ उम्र बता दीजिए, बाकी सब तो हो गया। हाँ। ठीक है, आ, लिख लीजिए। हाँ, उम्र हमारा उम्र जो है आपको 22 बरस है। 22। आ हमरा बहू के 40 बरस है। रे टटीबा, आँय? आँय? हमर 22 बरस है आ तोहर कथी 40 बरस हो, आँय? उल्टा के बजै छै? गॉड। उल्टा बजा गेलै। हाँ तऽ ये साइबर वाला तो गलत छाप देलकै कंप्यूटर में। आँय? कथी गलत? हमर उम्र के 22 कऽ देलकै आ तोहर 40 कऽ देलकै वहाँ आधार देखो, कार्ड में। वहाँ देखो, अरे रियल में कितना है तुम्हारा उम्र सुनो बताओ, नहीं तो उसी हिसाब से बेहोशी का सुइया दिया जाता है, नहीं तो बच्चा के बेहोशी का सुइया दिया जाएगा तो तुम पागल हो जाए। 2012 में फागुन में भेल रहिए हम। 12 में? 2000, हाँ, हमरा यहाँ के 2010 में फागुन में भेल रहेगा जोरिया रात में। ओ my हाँ। गॉड, रे तुम्हारा तुम्हारा पूछ रहा है, तुम्हारा वो बच्चा का थोड़ी ना पूछ रहे हैं। ओ हाँ? हम अपने बता रहल छी, हमरा माय जे कहलकै जे बौआ तू जे जोरिया रात के जे है अथी छाका अरे जन्म। जोरिया में कि अनहरिया में लोग जन्म लेता है वो अलग चीज हुआ, दिन तारीख साल महीना सब बताओ। आ, से तो नहीं पता है हमरा। हमको लगता है नहीं बुझा। 40 बोला है ना, 22 तो 22 इसका होगा, 40 उसका होगा। हाँ हाँ हाँ, करेक्ट करेक्ट करेक्ट। वएह ने कहि रहल छी। एनाहिते ब्लॉक में हमरा कहने रहे डॉक्टर साहब जे उल्टा बोल रहा है, तुम्हारा जो है 40 होगा, बहू के होगा 22। बहू हुआ 22 और सै हुआ 40। चल। हाँ। लिख दियो लिख दियो। ठीक है। या ठीक है। बहू हुआ 22, सै हुआ 40, ठीक हाँ। है। आ तब होगा तेल लगा के नसबंदी वाला मालिश। कौन तेल रहते ओहिमे, करुआ तेल रहते कि अथी वाला? वो अलग तेल आता है, सरकारी तेल। कथी लिखता है? यहाँ नसबंदी का क्या बात है? कथी लिखता है सर? हाँ? आय हट हटो, अखनी मेरा मामला सुलझाया नहीं है, बीच में आके घुस इसी गया। गांव का है? हाँ हाँ, इसी गाँव है में। ना? जी कोरिया टोला पर हमर घर है। अरे हम आ, रास्ता घर है काम ना, भैंसुर रास्ता लगता है है। हमको ड्यूटी मिला है। लगता। जी। और सुनो ना जी। हाँ ड्यूटी मिला है कि इस ठंडी के महीना में जिसको जिसको बच्चा बंद कराने वाला ऑपरेशन कराना होता है ना, नसबंदी। हाँ। तू भी कुछ बोलो ना। हाँ, चोटा। हाँ, हाँ जी मैम। तो जिसको बाल बच्चा अब नहीं लेना है, नसबंदी कराना पड़ता है। हाँ, हाँ। चाहता है वो करवा सकता है। हाँ तो नाम पता लोट करेगा। हाँ। अब बस वहाँ जाके करा दे। एहिमे अहाँ के जे है बहू नहीं करबेतै तऽ सेहो नसबंदी करा सकै। नहीं नहीं, हम ओते दर्द नहीं सहब, हम हाँ। करिए करा देबे। है है की? कराना है। हाँ हाँ कराना है। धिया पुता के देखत? क्या नाम हुआ कन्या का? कन्या के भिंडी देवी। हाँ। भिंडी। बुधनी बुधनी बुधनी। हाँ। बुधनी। देखो अभी भिंडी बोल दिया, बुधनी कहता। ओकरा गाँव में आधार लोग कार्ड में है हाँ, लिखल। हाँ। हाँ ओरिजिनल- तुम्हारा सलमान कुमार। हाँ सजमन कुमार। सजमन कुमार। हाँ। हाँ। कराना किसको है? हमरा कन्या के। अरे कन्या तो समझा। हाँ। मतलब हिंदी कुमारी को। हाँ। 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 बच्चा कितना है? 1.5 गो। 1.5 गो। 1.5 गो। 1.5 गो। एगो 5 साल के है। हाँ। आ एगो 2.5 साल के है। ओ देखो सही बोला, हम सही कनी बोला। तेज है ना इसलिए। है, पढ़ा लिखा। कुपाथरे न छी अहाँ, कुपाथरे न छी। ए, आँय? हाँ, सब- रे मर्द तऽ हम छियै जखन तक 7-7 गो बच्चा के जन्मा देलियै। क्या गो है? 1 2 3 4 5 6 7, एकटा घर में 8। 8। आँय? अरे तुम मर्द हमरा ना, तुम्हारा ना, जोड़ा नहीं है, तुम्हारा जोड़ा नहीं है, तू खटमल है। हाँ सुनो सुनो। जी, जी, जी। ना गो है एगो कते उठ के चल जैसे गेल। जा भूत लागल एगो छ। अरे खेलने जा गया। चल गेल। मंटुआ कहाँ गेलै गे? आ भाई गेल खेलै ले। सुनो सुनो। गे मंटुआ कतऽ गेलै गे? हाँ जी मैडम बताइए ना, हम जेबै। बुझियौ भूतला जाइ छियै हम। हमर भैंसी के मन खराब है, हम जेबो करबै। 1.5 गो बच्चा है, भैंसों का ऑपरेशन कराना है। भैंसी के मन खराब है, जाएंगे। मन खराब है। ठेरना डॉक्टर लग हमको लेंगे। भैंसी का भी कराना है। हाँ तो जैसे ऑपरेशन सक्सेस में फुल होगा। हाँ हाँ। कि 1.5 गो बच्चा से सीधा 2 गो हो जाए। बुझियौ। चलिए ठीक है मैडम, ठीक है। ठीक है। ठीक है, हाँ। हाँ भाई नियम कानून जान लीजिए। बताइए ना बहू मैडम। के ऑपरेशन होगा, स्याह वहाँ नहीं रहेगा, नहीं तो टाका टूटने का संभावना रहता है। अच्छा ठीक है, हम हटले रहेंगे। ठीक है चलिए एड्रेस आपको बता देता है। हाँ। मोजापुर टेम्पू धरिएगा। हाँ। जूतापुर उतरिएगा। और जूतापुर उतर के किसी से पूछिएगा, किसी से कि महटरवा मुहक पोता का घर केने है। आँय? हाँ। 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 हाँ तो वो बता देगा। हाँ। ठीक है। जो आन्हर है मास्टर कम दिखता है उसको। अच्छा, हाँ। उसके घर के बगल से एगो गया है टोला। हुए पर होगा। हाँ उस टोला में एक ठो जो है अस्पताल है। जी। हॉस्पिटल नहीं अस्पताल। अस्पताल, हाँ। उसी में नसबंदी होता है। ठीक है। ठीक है मैडम। लिट्टी के दुकान से लाइन लगल रहेगा सीधा अस्पताल के गेट तक। जी जी। वहाँ तक जाइएगा, आपको बेहोशी के हालत में चीर फाड़ कर दिया जाए। चलिए ठीक है मैडम। हाँ। तो हम ठीक है मैडम जा रहे हैं, हम पेशेंट को भेज देंगे। ठीक है तऽ हम जे है 2टा तकिया, 1टा जाजिम आ 2टा खेनरा लऽ लै छी। हाँ। की? कहे हैं कि रोटी भुजिया छोड़ दीजिएगा, आपके लिए हम पूरी लेते आए। कते हमरा मानै छी अहाँ? आँय? ड्यूटी है मेरा, काम है मनवाना। आ बहू हमर धोछिया डाँटै है, आ यहाँ एकटा भल आदमी छी जे हमरा बाँटै छी। अरे बुझली? देखिए हमको बचल है तब ना हम बांट रहे हैं। हाँ आपके मुँह में अब रखा ही क्या है? से तऽ हमरा नहीं नीक लगै है, नेपालिया के मुँह नहीं हमरा नीक लगै देखे में, बुझलियै? ठीक है मिलते हैं हॉस्पिटल में ओत्तापुर। बाय बाय। हाय। कथी गुदर गुदर करै छी अहाँ? नहीं समझा दिया है कि खट्टा मीठा पटका पटकी सब बंद, ये सब चीज जो बारण करना पड़ता है, घाव पनप नहीं जाए। हाँ। पटका पटकी सब चीज से दूर रहना पड़ता है। ओ नहीं कोनो बात, दूर रहबै। कहली कि सब कुछ तऽ ठीके है। हाँ। बहू नहीं ना बाँतर होतै। उठ न तोरा सब। बहू हाँ? पटका पटकी से कोनो बोलता है चोटा। ओ उठे रे। ठीक है ठीक है ठीक है ठीक है बाय। आ तऽ हम अबै छी ठीक सब चीज है। लेने। हाँ सब चीज लेने अबै छी। ठीक है। ठीक है मैडम नमस्कार। हाँ हाँ नमस्कार नमस्कार। नमस्कार। आ जाएगा तोरा भरा सबके भूख लगल है तो ओ गिजला भात जे रखले छी ना वएह खाइ पड़तौ। चल आइयो ढोरवा हो गया। आँय? ई केना है 1 दर्जन कऽ देलियो। की कहै छी? आँय? दुनू प्राणी के मन नहीं मानै है। आ एक जगह जे रहतै हरिया बर्तन तऽ ढन मनाइए जाइ है ना। हमरा धन बनेतै एक दिन ना धन बनेतै, सब दिन धन बनेतै। आ दर्जन दर्जन लग जेतै लाइन। की करबै की करबै, ध्यान हमर रहतै दमगर, बगल वाला जे बसतै धऽ कऽ दबदबिया देबै। ये बात ही है ना, पता चल ना। या दुआरे जनसंख्या पूरा रहलियै हन, कोइ बसतै हमरा, कोइ बसतै हमरा तऽ हम छाती के बाती तोड़ि देबै। एकेबारी खोल गए, हम बाहरे छूटि गेलियौ। खुलले है।